घर में घुस कर आ ढुरिया पसारने फिरे छी, कभी ओहि दोरी में, कभी ओहि मौनी में, कभी ओहि में हाथ दै छी, कभी ओहि में हाथ दै छी। अरे बाप रे बाप। हमरा तऽ नीक हेतै कि नहि हेतै से तू तऽ देखै लए नहि बचल रहली। पहिले तो अपना ने छ तोरा हम नीक हो तब ने। अरे बाप रे। तब ना तोरा नीक हो देबो तब ना। बाप रे बाप, एते लात जुत्ता एकरा मारै छियै रोज के, एकरा उठौना कयने छी, लेकिन ई धोची के दालक नहि छूटि रहल छै। सुट से नहि देखतो, नहि देखतो, नहि देखतो, घुसि जेतौ घरमे। तोरा हम एक से नहि कहलियौ हँ, जे हमर गहना छियै, बड़ पैसा कौड़ी एने ओने हम घुसिया घुसिया रखने छियै, तऽ घरमे जे चोरी होइ छै तऽ तू कहै छी कि हम नहि चोरेलियै। आँय, हम नहि चोरेलियै आ घरमे धुरिया धुरिया आइयो तू, आइयो तू, आइयो तू। हाँ धोची ई मचाल हरदम जब देखा तऽ घरमे घुस। उठ। तोरा अखन एतने, तोरा अखन एतने देली, हम समझ गेली ना। अगर आइ के बाद अगर तू कोशिश करी घर में घुसे के, सीधो खत्म में कर देबो, है ना? खन खाय ला ढुकल, खन ढुरिया पसारे ला ढुकल, खन ई ले ला, खन ऊ ले ले। हाँ? लाज शरम नहि होइ छै तोरा? ती एते मार मार छै तैयो ने जी में डर छौ। जा, माय के की भेलै? माय के पेट में दर्द उखड़ि गेलै हँ। माय कहलियै हुनकरा जे मुरही नहि खाउ, आ तैयो रोज रोज चाय में हरदम मुरहिए मांगत। मन ठीक हो, कतऽ जाइ छी? सुन ना, की भेलौ? किछु नहि। तबियत खराब, ज्यादे तबियत खराब की? ना। सुनू ने। चलो, डॉक्टर तर लऽ चलै छियौ। ना, रह दे हमरा एना। लेकिन तऽ कनै छी कथी लए? एना रहथिन तऽ अगर मरि हरि जेथिन, किछु भऽ जेथिन तऽ हमरा के देखते? हमरे ने दुख पड़ि जेतै। सुनथिन ने माय? सुन ना, ज्यादे तबियत गड़बड़ हो तऽ चल, डॉक्टर से देखा दै छियौ, दवाई सुइया दिया देबो। ठीक छी अब। तो नहीं कतऽ जाइ छै, जो घर में आराम करिहे, देखी कतऽ चल। भऽ माँ, हम तेल लऽ कऽ मालिश कर। ना, रह दियौ। अच्छा, कोई बात नहीं, दलाने पर रहब, आबै छी। की भेलै? कथी लए कनैत रहै? जो पेट में दर्द उखड़ि गेलै। मुरही हुनकरा मना करैत रहै छियै जे माँ नहि खाउ, नहि खाउ। चायमे दूधमे खाइ छथिन से खाइ छथिन, हेते हेते ऊपरसँ फाँकि जाइ छथिन, उएह गैस बना देलकै, पेट गड़बड़ा गेलै। 2 बेर 4 बेर पैखाना गेलखिन हँ। आ सुनू ने, तखन फेर छटपटाइ तऽ ओकरा छलै। पीछे लागल रहबै, बुझलियै? बूढ़ के शरीर, कखनो कुछो भऽ जेतै, नहि भऽ जेतै। अच्छा, कोई बात नहीं। सुनू ने, जाउ दोकान दिसन जेबै तऽ अपन आनि देबै एगो टैबलेट आर। ठीक है, कनि ओकरा पर ध्यान देबै बढ़िआँ से। कहली कि बाप रे बाप, हमर सबटा साड़ी धकड़ि देलकै चमरकट्टा मूस। 10 रुपैआके मूसाके दवाइ लऽ लेब। ठीक है। बुझलियै? आ हे, ओहि टोलामे नहि बैठ रहब, जल्दी आयब। मूसाके धोछीके हम जिंदगी भरिके लेल हम अपन जान छोड़ा लै छी। कते दिनसँ कहै जाइ छै टोला पर आबै लए, नहि गेलै। सुनत ने, सुनथुन ने, की भेलनि ने? कैला कानै छथिन? की भेलनि? माथा दुखाइ छनि कि तबियत खराब छनि? तऽ की भेलनि? कथी लए कानै छथिन? देखियौ। कहब तऽ भर गाँव ई बात भऽ जेतै, ताहि लेल नहि कहब। किया हेतै भर गाँव? की भेलै हन? कोनो मनक बात रहै छै तऽ लोक टोल पड़ोस लोकसँ नहि बतियेतै तऽ बनतै? इएह पहिले कहू। आँय, की भेलै से कहथिन ने। हमर पुतोह हमरा बड़ा नतीजा करैए। हम नतीजा बेटाके करै भी छनि? कहै छियै जे बेटाके कहबै तऽ घरमे मार दंगा करतै, घर बसल बसल उजड़ि जेतै, ताहि लेल नहि कहै छी। देखियौ तऽ कनिया कैला हिनका मारै छनि? की करै छथिन कनिया के? घरमे किछो नहि छुअ दै छी हमरा। कहै छी तोरा देबौ, ओतबे खा के ओतबे तू बाहरे रह, घरमे नहि ढुकऽ दै छी। तऽ तू ही निकालि कऽ दही, पेट भरि खेतै। कोन जरूरी छै बुढ़िया के चूल्ही चौका छुए के से? कते पहिले कामो कहू तऽ। काज करै छी तैयो आँय? केम्हरो से जेबै तऽ झाड़ुए से बारने से हमरा मारैए पीटैए, नतीजा करैए। देखियौ तऽ, ओ कनिया एतेक बदमाश छै। माय मे सास मे की अंतर छै? नहि आ देख सुनि कऽ नहि लड़की केलथि जे कनि नीक खीरा रहितै। ककड़ी तऽ छी जे अंदरमे फाड़ के देखतियै केहन छी। तऽ लोकोके तऽ पूछि ली हतथिन आ मंगला बौआ के कहथुन। नहि कहथिन तऽ बनतै आही? ना। देखी। बेटा के नहि कहबै। बेटा के कहबै तऽ उ घरमे दोसरे ड्रामा खराब। नहि कहथिन तऽ एहि सबसँ संस गजब भए गेलै। ए मंगला। हाँ। तोरा खोजै छलियौ। हमरा? हाँ। कथी ले? कहलियै अथी तऽ कन्याके कनिको तू नहि समझाबै छियै? हाँ। कनिया के हम कथी ला समझैये? एते माय मारै छौ तऽ मायके जखनी भी जाइ छै तऽ माय कानबे करै छौ। जखनी भी जे ओ रास्ता से जेबो ना तो घर के पीछे वाला से जे रास्ता हो तऽ हर समय देखै तो कन्या खाली गारि दै छौ ओ गंदा गंदा गारि तोर माय के तोर बाप के रे तोर माय के मारबो करे छौ कते बार मारलो। हमरा बुझाय जे तोहर नाम धेलको ने बुड़बक, हाँ, आ तोहर कामो बुड़बके वाला हो। आइ तक हमर कनिया हमरा माय के तऽ चुई शब्द बजबे नहि केलक सामने में, की बात मुँह कहै अलगेबे छी? नहि केलकै हन, आ हमर कनिया हमरा माय के मारतै? हमर बात पे विश्वास नहीं है छौ? विश्वास नहीं है तो एक दिन घर में देख लिए जाके। घर में देख लिए। आ ये देख, एते- आर कुछो नहीं सुझाए तो ये सब तोरा सुझा देते रही हो, झूठ फूस के लालछन लगाबैत रहै छी। ओ बौआ, लालछन लगाबै छै जे दिन तोर हाथ से तोर माय चल जाए तो कोनो दिन देख ये सब के कारण तोर माय अपन जान दे दे तब तू बुझिए। देख हमर कनिया ओहन नहीं, हमरा कनिया पर पूरा भरोसा है, विश्वास है। सबके बहु सब रंग भ सके लेकिन हमर कनिया एके रंग है। बाप रे, के बुझलिए, ओकरा पर एके पूरा रंग। विश्वास हमरा है। हाँ। तू टेंशन नहीं ले, बुझली ने? आ हाँ। झूठ फूस बजिया ने ढल्ला पारा ठीक छै, कहाँ से जे दिन चल तोर आबै माय छै, हाथ जे से मन से चल जेबे ना। कनिया गीत गाबै छियै, बड खुश छी अहाँ। देखथिन आब गेलै, हम खुश नहि रहबै तऽ हमरा घरमे कोनो कोइ मरि गेलै हन? जा एहन बात कैला बजै छी? मरि जाइ है तबे लोक दुखी रहै छै, आन चीजसँ नहि। गाना गाबै छलियै ताहि दुआरे अहाँके तऽ आबिते मातर एली तऽ तेहन अनटोटल जवाब बजली जे अहाँ अङ्गना के कोइ बात नहि, बैठू। से कहू, बैसब केना हम? अनटोटल एहन कथी लए बात बजबी? कहली? कहलखिन बड खुश हाँ? नजर आबै छी, गाना गाबै छी। तऽ बढ़िआँ कहली कि ने जे खुश छी? देखथिन की कहती, बहुते दुखी छी तऽ नीक लागै। तऽ सुनू एगो चीज। कथी? हम एली हन एहि दुआरे, एना हमसब ककरो अङ्गना नहि जाइ छी, अपने काजसँ फुर्सत नहि है, बुझलियै? एहि दुआरे एली हन जे लाली चाची कॉलेज जाइ छलखिन हँ तऽ कथी लए मारै पीटै छियै? आ मंगला बौआ जखन रहै छै तखन तेल लगाबै छियै जे बाप रे बाप, एहन पुतहुए नहि, एहन साउसे नहि। बुढ़िया मारी डरे नहि कहै छै जे मारत पीटत, ओहो घर बसल उजड़ि जेतै, ताहि दुआरे। आ अहाँ बुढ़ियाके पीटै छियै। मायसँ बढ़ि कऽ माय आ साउस दुनू एके रङ्ग होइ छै, गंगा समान होइ छै, बुझलियै? खिस्सा कयल भऽ गेल? तऽ बाजू ने जे खिस्सा कयल, गारि पढ़ब तऽ पढ़ि लिअ। हम तऽ बुझै छियै अहाँ गारि आबिते एलियै हन तऽ तेहन बात रामायण गोष्ठी अगर गीता पुराण अहाँके से भऽ पहिले गेल कहू हैत, तऽ महाभारत तऽ उचारू अहाँ आबै बैठ कऽ जाउ। के हम तऽ जेबे करब। हम तऽ बुझिते छलियै ओ जवाब हमरा भेटत जे अङ्गनासँ हम जायब, लेकिन अच्छा, ई कहथिन अहाँ जे जे- मारे पीटे छी तऽ संस्कारहीन होइ छै कि नहि गाँव घर के? तऽ हमर बात सुनू ने। काल्हि नहि, मारतै, हमर बात परसू सुनिए ने, मारतै, तहन हमर बात सुनि लिअ, सुनथिन। तब बाजत। सुनि लेलथिन, सुनि लेलथिन। सुनि लेथिन, सुनि हम लेथिन। दादी जतबै लए आबै नहि, छथिन। निदार दी, लेकिन नहि, अपन दादी नहि रहब तऽ की अहाँ सब जकाँ निदार दी छी जे मारे पीटे छियै नियम सबके? कानून सिखबै खून निकलल छथिन। छी। सरकार आँय? यहाँ मरि गेलै। नियम कानून अभी मरि गेलै कॉलेज सरकार तऽ अहाँके सरकार सब बना देत। हुनकर कुर्सी लऽ कऽ कुर्सी बैठब देलकनि अहाँ। हँ जे आब गाँव के नियम नहि, बना। गाँव के टोला मुख मोहल्ला के बना नियम करै छै। बना। अहाँके तऽ तनिका देह जोड़ै है। हाँ, देह जोड़ै है, हाथ कुछो। मौगी मनसा के कहू ने, अपन मौगी घर मनसा से के करै छै, किया नहि घर सम्हारतै? अहाँके नहि अपन घर से हमर घर सासके मारै छै, छली हमर बहुरिया घर झाँपि सम्हारतै, कोनो धोती लेली सब? बहुरिया खा पड़ि। ए, हाय, हम खा पर लेके हम नहि जाइ जाइ छियै। छियै, हम झाड़ू बुझलियै? एते दिन भऽ गेलै तऽ कहतै, पंचायती में बजबै लए गेलियै ने। हुनकर पंचायती में के बजबै लए गेलियै पंचायती में नहि बजबै लए गेली हन तऽ लोक कहत, एहन करै छै, केहन करै किया कोइ करै संगे छियै? नहि भैया, नहि बेटा, पहिले नहि संगे हम जाइ छी अही कहै लए। छी, केकरो घर अही नहि छी, थूक फेकै लए अही छी, छी, झगड़ा लए छी, अही भगवान छी, लए छी। दोसर आँय? किया किया कहतौ? हमरा घरमे कोनो ये तू धोती छिया सब? किया नहि किया कहतौ? कहतौ कहबी तऽ हमरा नहि कहतौ? कोइ अपना छोड़ ने तोरा ससुर के मुँहमे हगै छै मारबी कि तऽ से के मुँहमे तू हगै अपना छै के हग ले, अनका के हगबीही तऽ हम जाइ छी अपना कहै गरड़ के खसतौ कहि तऽ देलियौ हन ओकरा। हगबीही तऽ हमरा सेहो से कहि दै लड़ला छियौ, पर नहि तोरो कर। कहि देलियौ तोरो हन। कखनी कुटि देबौ तोरो एखन। कुटि देबौ हमरा बढ़िआँ से, अंगनामे तू तोरा बैठ छोड़ कऽ हमरा संगे हम लड़बही? तऽ कहबौ नहि, हमरा हम संगे? गलती करबै तऽ हमरा सर समाज के लोक नहि कहत, तोरा लग छोड़ि देतौ। ये तोरे आँय? जकाँ, ये से तोरे कथी जकाँ, तोरा जे जकाँ, ससुर ने? मोट हो करने के? छै। तोरा ये कहला तोरे से जकाँ हमर ससुर ससुर मोट के हो देखी ने करने चूल्हा छै। चलन लगा कऽ रखने छियै। चूल्हा अहिना चलन तोरा लगा कऽ जकाँ रखने मारै छियै। पीटै छियै, चूल्हा चूरै चलन छियै। थूक दऽ कऽ लऽ चलै, तोरा लग थूक दऽ कऽ बुझलियै ने? थूकही ने, सब थूक दे हौ, आ कहै छौ जे कि अपना ला झा, अथी कऽ कऽ दे। अपना ला झा। झाँक ना, हम ये तऽ तो छियै जाइ अपना ला छियै। झा। लात जुत्ता खेबै। अगर लात जुत्ता तऽ तू खाइ छ बेशर्मी, देखै नहि छी जे सौंसे गाँव से एगो कमंडल ससुर लऽ लै छौ, आंगने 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 मांगने फिरै छौ, तब चूल्हा चौका जो छै धोची तोरे सन के छी गे बड़ी ये मुंह उठा लतो आ आइ तो हमरा अथी करे छी तहिने दोसर के तऽ सिखबै ले अपन चूल्हा चौका सम्हारबे नहि करता हमरा। की हो बौआ, कुशल छ ने? हौ, बड़ नीक छियै। हँ। की पूछै छ हौ, परेशान भऽ गेल छी। की? ई ललिया काकी ने है मंगला के माय, हाँ, हाँ। बाप रे, रोज ओकरा अंगना में गुहा गिंजन होइत रहे है। अभियो आबै छलियै तऽ चाय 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 झगड़ा होइ छलै, गरम, मतलब ओहि मोहल्ला के गरम कऽ के रखे। हँ, ई बात औरो ठाम हम सुनैत रहै छियै। ओते जनानी सब ककरो अपना तऽ नहि फदकैत होइए। रहै छै। झगड़ो होइ तऽ कनि मनि भेल, शान्त भेल। सही बात छै। दिन राति दिन राति होइत बाप रहे। रे बाप, केना एते झगड़ा कयल जाइ छै, केना कयल जाइ के छै ओतऽ? आखिर झगड़ा के करै छै? ककरामे कमी छै? अरे कमी तमी हम नहि सुनै छियै, नहि जाइ छियै। ओ आर एकदम जब तऽ तोरे गाड़ी देलक तेहन है। नहि, एकठाम एगो जनानी सुनलियै जे पुतोहु जे छै से एकदम रहै छै ओकर पुतोहु विधिये ने, साउसो विधिये ने। तेहने छै। आ ओकर बेटो तेहने। सब मिलके तेना पता नहि की सब लहंगरे बहंगरा छै। वएह तंग आबि गेल छै बुझल। नहि नहि, कनि ध्यान धऽ कि सुनू ना, नहि छी की भेलै? अच्छा कनि कनि भूख लागल। बाप रे बाप, जब देखू तब भूख लागल यऽ आ कि जब देखू तब लुतरी लागल छै। भऽ गेल लुतरी लागल? हम ककरा लुतरी लगबै छी? हमरा ककरो से बाते चीत नहि होइ छै। अच्छा, तऽ तोरा बातचीत नहि होइ छौ तऽ ओहिना ओ धोची जे छै लुतरी वाली से यार चुगली वाली हमरा आगाँ लड़ै ओकर लए। तऽ काजे वएह छै, भर टोल के वएह चुगली चपाती एने ओने। घर में जब हम तोरा मारै छियौ सरिया कऽ तऽ ई बाहर के लोग केना जानै छै? आइ उ मौगी एलै, काल्हि कोइ आओर अयतै, परसू कोइ आओर अयतै। हम तऽ तोरा से तंग भेल छी। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, गे गे, अरे बाप रे बाप, अरे बाप। जे केकरा घर में न होइ छै झगड़ा लड़ाई गे? हाँ गे, कोन फुटौनी केकरा घर में न होइ छै गे? धोची छुच्छी गे, हाँ कोन मौगी कहत, कोन सैया राई भैया राई, कोन रानी छुच्छी कहत कि हम अपना सास के घी लगा के मालिश करै छियै? हाँ? तोरा जकाँ हमरो अंगना अरे बाबा, हमरो अंगना में कहाँ पहुँच गे? कोन मौगी मर्दाबा कहाँ अइले कहै लए? तोरा अइलो ने कहै लए कि हमर पुतोहु हमरा मारैया, गारि दैया, लेकिन तू अंगना में लुतरी लागै हैं? हम नहि कहलियै ककरो किछु। अच्छा, तू नहि कहली तऽ अंगना सके अपने मने हवा उड़ि जाइ छै, हवा उड़ि जाइ छै धोछी जे सौंसे दुनिया के लोक जानै छै। अरे बाप रे बाप, जिया नहि देबो, जिया नहि देबो, जिया नहि देबो। बाप रे बाप, मारत मारत धोछी के हम आरी छी, हम थाकि जाइ छी, लेकिन ई कुम्हना नहि, एकरा नहि असर पड़ै छै। कोन उपाय करियै, कोन उपाय मोन तऽ होइए। अरे बाप रे, छिरपिट्टो छिरपिट्टा कमाइ। गे गे, खाबी खाबी तू? मुँह तऽ फुला देबो, मुँह तऽ फुला देबो, खिया देबो। तोहर हम मुँह देखै छी ने तऽ हमरा अन्न पानि अंजल नहि होइए, बुझली? किया ने किया हमरा खून खोलैत रहै। निकल अंगना से धचिया, निकल अंगना घर तऽ मुँह के फुला दे। के जबरदस्ती जे सबके मारते या लोक कहते तऽ लड़ते। की भेलै, की भेलै? फेर किछो भेलै की? काका, हँ, गोर लागै छियनि। नीके रहू। देखथुन हेतै कथी, ललिया नहि छनि? हँ हँ हँ। तऽ हमसब तऽ ककरो कोनो चीज देखै छियै तऽ नीके बात लोकके कहै छियै, खराब नहि कहै छियै। हेबाक तऽ सएह चाही। उएह ने समाजमे रहि कऽ लोकके रहल जाइ छै। एते कानै छलै, एते कानै छलै, पुत्र भऽ कऽ बेचारी कानै जाइ छलै। हमही टोकि देलियै हन जे की भेलै ने, तऽ बजितो नहि छलै हन। बाजलै हन जे बेटाके सामनेमे पुतोहु बड़ मानै दानै है आ परोछमे खूब कऽ मारै पीटै। तहन तऽ छत्तीसा वाली कनिया छियै, मने बेटा लग ललो चपो कऽ लै छै आ ओकरा मारै छै, तऽ की एकर मतलब एक दिन ओकर बेटा बुझतै ने? उएह ने, से पहिले कहथुन आ तब देखथुन जे हमरा कहलकै तऽ हम कहलियै जाइ छियै कनियाके कहै लए जे बुझ सहीमे अथी समझ बुझि जेतै। आ से जे जाकऽ कहलियै हन तऽ ओ हमरासँ लड़लै। हमरा कहै छै, हे अहाँ हमरा के पंचायती केनहार, हमरा अङ्गना किया एलहुँ, हमरा अङ्गनासँ चलि जाउ। जाइते गेलियै हन, गीत गाबि कऽ अङ्गना बाहरै छलै हन। कहलियै कनिया बड़ खुश छियै, गीत गबै छी? तऽ हमरा कहैया, ऐं किया, कोनो कोइ हमर मरि गेला जे हम दुखी रहब? एनामे तहन तऽ समाज ढाटि बारि देतनि, पान पानि भात भात पानि सब बारि से देतै। पहिले कह, ठीक छै कका, बुझल ने? काम छै हमर, बौआ गेलै हन अङ्गना, जेबै कनि नहि खाय नहि लए। ओकरा जे छै बुझलखिन? से आओर लोकके कहि कहि कऽ भात पानि सब बारि देतै। से ई सब बात थी ना कि हम बाहरे ले जेबै मोगी भऽ कऽ, से अरे तऽ पहिले हम कहू। हम तऽ बजबै आँय? तऽ पुरुष लए कऽ ने बजबै, लेकिन अहाँ सब धेने रहू, एहन हम तऽ जबरदस्ती धेने नहि छियै, चलै वाला गेलियै छै। हन कहै लए तऽ तहन बेइज्जती कऽ देलकै एहिसँ हन, गाँव उचित समाज बात सब के खराब कहतै? जा, ई तऽ लाली काकी है। की भेल काकी? ए काकी, की भेल? केला कोने छियै? जा, बाजू ना, कुछो भेल हन? कथी कहियो रे बौआ, घर के बात कहलो नहीं जाइए, चुप रहलो नहीं जाइए। कि पुतहु तो कुछ कहलक हन? कहि के रह जैतियै तब तक कोनो बाते नहि चलैया तेरो नतीजा करैया पुतो रे बौआ जा मारे पीटे है मारैया पिटैया कि सात गधा के मार मारैया हमरा सकर कनिया तो ओहन नहीं लगे चलू घर चलू उठू उठू कानू नहीं चलू नहीं चाहबे नहीं चलो हम समझेबे चलो ना जायब तऽ नहीं, चलो, फेर जायब तऽ फेर हमरा मार नहीं मारते चलो हम समझेबे अब हम उन कनिया कते मजा अब ना अरे भौजी अरे ई की सुनै छै चाची के मारे पीटे छै जे नीक लगे है के बाप रे बाप रे बाप रे बाप सौंसे गांव के लोग के लगे छै कि जेना बाप के करिया जी खैने छियै क्या गो ए, माथा ए, के देने छियै मुँह सम्हारि के बाजू हाँ? इज्जत करै छै हाय, कनिया इज्जत इज्जत करै छी हाँ? एना हाँ, मारबै कहै चाची के, के आँय? छै। मारबै तऽ ले जाओ अपना घरे ले जाओ हम अपना क्या बहू लगे के छै कहबै खेत देखियौ, कऽ दऽ समझाबे ला एली हन कि एना नहि करियौ केहन तो है तऽ माय दाखी है मैं दाखिल मैं दाखिल तऽ अहूँ के तऽ माइये लागत पितियान भेल तऽ माइये लागत ने हाँ, तऽ की? अपने घरे नींद जाओ तऽ तें ने लऽ के एलियै हन एना मारे एतऽ पीटे केना छै से नीक लगे अहाँके हाँ? कहि देली हन मुँह सम्हार के बात करू अहाँ मुँह हमरा सम्हार के घर बाजू। में आबि कऽ हमरा से अहाँ टेढ़ी नहि बतियाउ, समझाबैके बुझलियै कि कोशिश नहि? नहि करू तऽ की कहलबै की कहलबै हे? अहाँ हमरा कथी कहलबै तऽ अहाँ कथी मारबै हमरा कथी कहलबै मारो बैठे छी मारो बैठ बैठ सकै छी हम अनका के देखेबै हमरा नहि देखा सकै छी बुझलियै की कि नहि? करबै नहि ये हमरा चाची कथी सुनू ने करबै? एते मन बढ़ल रहतै अहीं से बढ़ेने छियै मन बढ़ेने छै नहि ई जेना लागै छै हमर से छियै ई बाबा पता लागै छै हमर से ए, गाड़ी नहि दू, अपन मौका बुझलियै ने, मुँह छोड़ि सम्हारि के रहू। उधारि गेलौ देखली नहि हैं ते उधारि गेलौ मौगिया ए देखियौ काकी, बड़ी वही हम कहलियै लेबरा समझतै। लुच्चा भऽ कऽ हमरा आबै छथिन समझाबै लए हम इएह कहब अंत में कि केतबो कुछ करै छै मारियो पीटियो नहि अच्छा से रहू बुझलियै आ गाड़ी बात नहि दियौ एते ज्यादा समझदार रहती रहे ने हाँ। तो तोहर बहू तोरे लंग रहतो रहे हमर बहू नहीं तोहर रहे। बहू तोरे लंग रहतो रहे दिमाग। तोहर मैं देखियौ के सब काकी, पुतोह के उल्टे बस दे बजै से है। समझ लेलियै से रे लंगची नहीं से रहे। समझ लेलियै रे खत्म है। बड़ी हमरा घर में आबि कहलखिन पंचायती करेन अरे धो छी तू गाँवे गाँवे घुमि घुमि कऽ टोले टोले घुमि घुमि कऽ आ अंगने अंगने नौता देने फिरै छी हाँ सब टाटी वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला श्राद्धु आके सैया रहे बेटवा खौकी रानी छुच्छी के सबके नौत दऽ आबै छी जे हमर पुतहु मारै छै कि जे तोरा छी और के और के पुतहु नहि मारै छै बाप रे बाप रे जाई काल जीतै ता हमरा ई हमरा सोधि कऽ खा जेतै अरे बाप रे और जबी और जबी और जबी नोता पसारे ला और जबी नोता पसारे ला गे बाप रे बाप गे बेगर खानी ही चौका भेल छियै अगे बेगर खानी पीनी छी गे हैं खा के धोछिया हमरा पानि बनल छै रुक तोरा आब हमरा ठेकाना लगबऽ पड़तै की करू नहि करू किछु नहि फुराइया सुन आइ भरि दिन तऽ तू खैला हन नहि तोरा मारिते छियै भरि दिन गुस्सामे तू हमरा देह जारै छै ने तेँ तोरा मारै छियौ अच्छा कोइ बात नहि चल चल हम तोरा से अरिया गेली तू जीतला और हम आब हारली कोई बात नहीं बैठ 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 आब नहीं मारबो तोरा हम खेबी रुक रुक दै छी रोटी खा ले। ले हाथ धो ले हाथ धो ले ले खा ले खा ले भरि दिन तऽ मारि खैले हन तऽ पेट खालिए छौ खो बाप रो बाप बाप रो बाप एक तऽ ओ मौगिया आयल चुगलैया तऽ पेटके आँतरी हिला कऽ गेल ताहिपर से बौहक पोता कर लोठवा जे आयल धोछबाके जनमल अपन बहु रहि गेलै से टेटरे नहि सुझै छै टाटीवला फौतीवलाके आ हमरा अङ्गनामे एलै समझाबै लए जे अहाँ साउसके नहि खाइ लए दै छियै रे टाटीवला गे धोछी जे हमर साउसके हम नहि खाइ लए दै छियै तऽ कोन धोछिया दै छी खाइ लए गे कोइ दै लए आबै छी आँय पानि पी लिअ गरा लागैए किछो लेब तऽ बोलब खा ले सब दिन खा ले अन्तिमे इच्छा पूरा करै छी तोहर कहावतमे छै कि मरैवलाके ने लास्टमे ओकर इच्छा पूछल जाइ छै खो आओर किछु लेब खा लिअ भरि पेट खा लिअ आब नहि मारम खाउ की जाने गेलियै हमरा ई कपारमे कोन मिर्गी उठै छै कि की होइ छै सहिएमे कहै छै लोक नहि साउसके मारै लए गारि दै लए। आओर किछु लेबै? आब नहि लेबै? खा लिअ, भरि पेट खा लिअ। आ ककरो अङ्गना घर नहि जेब अहाँ, है ने? अहाँके 100 दिन कहै छी कतहु नहि जाइ लए, आ तैयो अहाँ नहि मानै छी। की भेल? लिअ पानि पी लिअ, पानि पी लिअ, पानि पी लिअ ने। मोन होइए केना दिन? की भऽ गेल? बुझाइए कि जे देखियौ की भऽ गेल।